मेहमान। हाँ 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 भौजी। कहलहुँ दाँत में कऽ लिअ ने, चलू ने खा लेब। बगैर खाने पीने केना विदागरी करबै? से बात तऽ ठीके कहै छी। कहली भौजी, हाँ, एकटा अवग्रह में हम फसल छी। अवग्रह में? हाँ। कोन अवग्रह में? बोलू ने, खुलि कऽ बोलू, हमरा से कोन शरम के बात? कहू अहाँके। देखियौ यो, हम कोनो अहाँके साउस छी जे हमरा से लऽ जाइ छियै? आँय, हम तऽ अहाँके सरहोज छी। यौ, जे कहैके यऽ से हमरा से कहू ने, हम सब प्रॉब्लम के सॉल्व करि देब। सुनू ने, एनी सुनू ने। बोलू ने। हमरा बड़ी कैस के झाड़ा लागल है भौजी। हाँ। जल्दी चलू ने कन, बहुत मेहरबानी होता अहाँके, कन जल्दी चलू ने, हमरा बड़ी कैस के सुनू ने। प्रेशर आ आ। बाप रे बाप, ई तऽ भौजी लागै छै हमर सैयाके कहीं पटाबै तऽ नहि ने छै? पटा लेतै तऽ हम केना रहबै? हम कोन सैया पर रहबै? गे माय, गे माय, ई की देखैके नजारा मिलैया? भौजी। हाँ पा। चलू ना, चलू ना, अपने रहब, चलू ना। सुनू हमरा ना। बर्दाश्त नहीं होइया कन, चलू। चलू, चलू। चलू, हमरा बर्दाश्त नहीं होइया। गे माय, गे माय, हम तऽ सोचै रहू हमर सैयाके हमर भौजाइ फँसबैया, आब तऽ हकीकतमे पता चलि गेल। हमर सैयाके फँसा लेलक आ देखियौ हमर सैयाके हाथ पकड़ि कऽ लऽ कऽ चलि गेल। दैया गे दैया, न जाने दुनू की करैत हैत, नहि करैत हैत। पाहुन। भौजी। हाँ। कते दूर आब जाय पड़तै? तखनी से चला रहल छी, चला रहल छी, कते दूर आब जाय पड़तै झाड़ा फिरे ला? यौ पाहुन। हाँ। एनही आर कतौ बैठ ने जाउ। कत्ता बैसू? कतौ तऽ जा घोरे देखा रहल है जे कतौ अथी में बैसती। आँय? कतौ पेरो कतौ आर में हेग ने लिअ, चलू ने। भौजी, भौजी। आँय? एना करू, एना करू, एनी आउ, एनी आउ। यौ, पानि लऽ कऽ हम कतऽ जायब अहाँ संगे? पानि लौ। एतऽ एतऽ ठाढ़ रहू, एतऽ ठाढ़ रहू, हम एते पर बैस जाइ छी। ओते ठाढ़ रहू, ओते ठाढ़ रहू। देखियौ, हम एकात में जाइ छी। नहि, ओते रहू, हमरा डर लगै है। दली ले, बाप रे बाप। यो पाहुन, पाहुन। हाँ भौजी। यौ, कोन माल जाल खैने रहौं? अरे कथी खेबै, राति में उहे शादी में ने माछ भात बनल छल। हाँ। सेहे माछ भात खेने रही। आ आ। देखियौ, देखियौ पाहुन। हाँ भौजी। यौ, कोन अंग्रेजी बाजा अहाँ छोड़ि रहल छियै? करबै। बाप रे, हमरा कान के पर्दा ओदरि जायत पाहुन। हाँ। हम ओने जाइ छी। ए, देखो, हमरा डर लगै है, कहीं गिदर उदर काटि लेत, सुगर बनैया सुगर सब काटि लेत, हमरा फेर हबकि जायत चुतर पर तऽ दिक्कत भऽ जायत हमरा। देखियौ पाहुन, बनैया सुगर हबकि लेत तऽ हम झरबा देब, लेकिन अहाँ जे टीपो आ भों भे तखन से करि रहल छी, बीड़ी फटाका छोड़ि रहल छी, से हमरा आवाज सहन नहि होइए। बाप रे बाप। भौजी। हाँ। महकबो करे है? अहाँ पूछै छी जे महकैया? की करबै, बाप रे बर्दाश्त कऽ लिअ, नहि बाप। होतै तऽ कनि नाक झाँपि लिअ। 3 दिन से धारा नहि फिरने छियै ने, ताहि दुआरे बदबू करैत होत। हाँ। हाँ। माय गए, तें कहिए कोन सुगर खेलकै, की खेलकै से नहि जान। नेभान। हाँ। दूगो हाथ से नाक झापू कि कान झापू, तेहने सराइन महकैया आ तेहने एकदम से बम फटाका जगता आवाजो करैया। भौजी। हाँ। अरे तोरी बहिनी, अरे तोरी बहिनी, केहन फूटल मग देलकै, सबटा पानी चू गेलै, गैर कथी से धोबै? भौजी। आँय? ये भौजी। हाँ। बाप रे बाप। भऽ गेल झाड़ा फिरल? कहली केहन मग देलियै जे पानि काहे सबटा पानि तऽ चू गेलै। पानि चू गेल? हाँ। देखियौ। पानि छुआ कथी से करियै? बाप रे, एने तऽ दूर दूर तक कतौ पानि के जोगारो नहि छै। की करू भौजी, हमरा कुछ समझ में नहीं आबे है कन। नेभान। हाँ। सुनू ना। की कहू ना? छछारी काटि लू। छछारी काटि लू? हाँ। छछारी काटि लू। छछारी काटि लू, पेंट पहन लिअ, घर पर जाके गाड़ि धो देब। अच्छा ठीक है। हाँ। सुन ने, पकड़ू एकरा, माँ पकड़ू। हाँ। आहे एनी ओनी देखू। अच्छा। नहीं तो कोई देखते तऽ की कहते कि नया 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 न तऽ नेमहान जे है पोछि रहल है। ठीक ठीक ठीक। छछारी काटि रहल है। ठीक छै, हम देख रहल छी। रुक जा। आह, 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 भेल? आह, भऽ गेलै, भऽ गेलै। आह, आह, आह। यौ, जल्दी करू ना। भऽ गेलै भौजी। भऽ गेल? कोई देखलकै नहि तऽ तऽ कहतै नया नया मेहमान जे है कने गाछीमे हेग लेलकै आ गारि पोछि लेलकै। देखियौ ई मग एहन चिकन रहै, हमरा होइए अहाँ अल्हड़ छी। चिकन कहाँ है? देखै छियै बीच में छेद है, बीच में देखै छियै फूटल है आ छेद है, सबटा पानी बहि गेलै। ओ, देखियौ देखियौ, हम कहियै चिकन छै। चलू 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 भौजी चलू, लेट भऽ गेलै। माय गे my, दैया दैया, बाप रे बाप, हम लुटि गेलियै, बर्बाद भऽ गेलियै, हम कतौ के नहि रहलियै। जा जा, पहिले ने कतौ के रहलियै। ये बाबूजी, ये नया नवा शादी भेल ह आ आ ई किया करै छै कोनै छियै? हंसी खुशी में लोक रहता। बाबूजी, हम कानबै न तऽ की करबै? हमारा दुनिया अन्हार भऽ गेलै ये जा बाबूजी। जा, अहाँ के दुनिया शुरुआत अखन से भेलै कि दुनिया अन्हार भऽ गेलै? ई उल्टा पुल्टा बात की बजै छी? की अहाँ कहै चाहै छी, खोलि कऽ कहू। हाँ, भौजी, हे भौजी, छोटकी भौजी हमर से के लऽ कऽ भागि गेलै। आँय, लऽ कऽ भागि गेलै? भौजी, की जाने की न की कान में कान में फुसुर फुसुर करलक दुनू, आ दुनू चल गेल सिका बुद्धि कर के। बाप रे बाप। भगवान, उ मौगी तऽ नहिरे के खेलाड़ छल। जब एतने रहै तऽ हमर शादी किया करलक भौजी? हम ओहिने रहतू कुमार। हे भगवान, उ हैबे है खेलाड़। अहाँ किया नहि सहाय के रखली घर में? आ गदैया गदैया, हम की सोच के शादी बियाह कैलियै, भौजी, की कऽ देल। हम तऽ घर में सुतल रहू, उठि कऽ अयलू, देखलू ई सब करनामा भौजी। हे भगवान, हे भगवान, उ खेलाड़ रंडी छैबे छलै, छैबे छलै, नहिरे के छलै खेलाड़, बुझलियै? ओकर मावो के बेटा एक बेर आयल रहै हियाँ। भौजी, एते देर भऽ गेलै। कहे मामा के बेटा है, मामा के बेटा है। कोनो अच्छा एहन बात पोल नहि खुललै होतियै। तऽ कहलकै कि बाप रे बा, लोभर है। हे भगवान, अब हमर ननद अतिए के न लौट कऽ अभी तक नहीं है कतौ था। की होतै आब हमरा ननद के? हे भगवान, हे गदैया गदैया जुग। आउ भौजी, आब के दाइ जा जा। आगे भेलै, हाय? कथी ला करै? अखन विदागरी भेलै नहि तऽ कथी कान लगली? हाय, कथी ला कानै छियै? कथी ला? अहाँ एने कहाँ गेल छलियै? हम मेहमान कहाँ गेल छलियै? हे हाँ? मेहमान के झाड़ा फिरबऽ गेल छलियै। झाड़ा फिरबे गेल छलियै? खेल खेला छी हमरा पर? कथी बजै छी? देखै छियै डिब्बा एकटा, कतऽ गेल ओ छलियै? लोटा रहै, डिब्बा लऽ लेबै तकर बाद झाड़ा फिरे गेलै। हँ देखियौ। आइ हमरा खेल खेलबै छी अहाँ? हँ हाय, तऽ अहाँके कहैके मतलब कथी? हमरा कहै के मतलब ई है, हाँ। जब एतने नौटंकी कारनामा अहाँके पहिले से चलैया, सेटिंग बेटिंग, हाँ। हमर बियाह किया करेलियै? लऽ ओकरे रहतियै। तोर पागल आँय? दिमाग एतने छ तऽ एतने ने बोलबऽ? आँय, एतने ने बोलबऽ? तोरे सन के छौरी सबके ने 17 गो सियाँ होइ छै, सकक बेमारी जे छ ने पैदा भेल। हमरा किया दिमाग 17 गो खराब। से आयत? अहाँके 17 गो से आयत, बुझलियै? 17 गो सियाँ, जेनाकि हमरा सैया नहि छै, एकरा सियाँ के लऽ कऽ हम तोर पर होइ छी। अरे शक के एक नंबर शक की है कर? आँय, ई शक के बीमारी एकरा भेल है देखियौ कर? मेहमान, अहाँ सही सही बता दियौ। सही देखै सही की छियै? बतेबै? अहाँ डिब्बा लऽ के एलियै से देखलकै ने? हमरा बड़ी कस के झाड़ा लागल छल, हम गोदी मारि के बैसल छलियै तऽ भौजी के कहलियै चलू हमरा झाड़ा फिरा हम देबै। बोल रही तऽ हमरा किया ने कहलियै? अहाँ चुप तोरा आइ सिनूर देलकौ मांग में, अखनी तोरा हाथ पकड़ के कहै तोरा कनिया दुल्हनिया हमरा ले चले तू हगाबै ले। तऽ? आँय, घर में नहि छै और आदमी? हम सब अहाँ जे लटकी पटकी बड़ बकरी छियै तें नहि किछु कहै छी। ओ हो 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 हो, खोसि तू जे छल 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 करै छै, ई छोट हो कऽ, हम बड़ हो, बड़ छियै तऽ ई नमहन हमरा ने किया कहलियै? संस्कार नहीं है बड़ छै तऽ। संस्कार नहीं है है तऽ कथी हाँ, है? खाली नाम के संस्कार छी। है, है, तोरा रहित लोग के साय के कैला भागलही तू? हाँ, फुसुर के कान में फुसुर फुसुर के झाड़ा लगा कतऽ गेल रहियै? खोल के न कह रहियै कतऽ? हमरा झाड़ा लागल है। कतऽ रहियै? ओरियावे पर रहियै, कतऽ पर बड़ा रहियै? ओरियाबै वाली। हाँ। बड़ा ओरियाबै वाली। झगड़ा नहि करू, सही में कोनो एहन बात नहि ने यऽ, हमरा कनिये कहि दियौ। देख लिअ, अखन अहाँके नया नया अहाँ बियाह भेल हन, ननैद छी तें ने किछु कहि रहल छी, है ने? लेकिन एहन बात बोलैसँ पहिले 100 बार सोचि लेब। ककरो कलंक दैसँ पहिले अहाँ अपना सैसँ पूछि लियौ आ सैके क्रिया खियाउ आ हमहूँ अरे क्रिया अभी खाइ तऽ छियै बुझियौ ने। बियाहे भेल है नया नया, पूरा जिंदगी अभी कटनाइ बाकी है आ अभी एहन शक के बीमारी है तऽ छोड़ि दिया एकरा, राखू ननद के, हम एकरा नहि राखब साला, हम दोसर बियाह करब। आँय, एकरा विश्वासे नहि हमरा पर होते, कोनो भौजाइ साथे चाहे कोनो लड़की साथे कोनो महिला साथे बजबै भुकबै, हाँ हाँ ही करबै तकरा शक भऽ जेतै, कहतै ओकरे से फसल है, तऽ ओहन जिंदगी हम नहि ने झेलै छी। पकड़ू। नमहन, अगर अखन अहाँ छोड़ि कऽ चलि जेबै तऽ आजीवन हम कलंकित भऽ जेबै। तऽ की करियै, अहें बताउ की करियै? आँय, हर बीमारी के इलाज है दुनिया में, लेकिन शक के बीमारी के इलाज है? ई तऽ कतौ नहि इलाज है क। ई तऽ ठीके कहै छियै, इलाज नहि छै, लेकिन अहाँके पत्नी छी ने, अहाँ समझाइयो बुझाइयो, है ने? हम की समझाइए? वो अपने ना समझते कि हम की सुनियौ समझे। ने, दुनू टा बतियाबै रहियै ने, मुँहमे मुँह जोड़ि कऽ, कानमे कान जोड़ि कऽ, ओहि खातिर हमरा गलत शौक भऽ मुँह गेलै। ने मुँह जोड़ि कऽ ई बतियाबै छलियै। हम एलियै नमहनवा के दतमनि दै लए जे नमहन मुँह धो लिअ आ चलू कुछ खा लिअ, बिदागरी हेतै तऽ खा पी कऽ नहि जेबै, ओहिना केना चलि जेबै? तऽ नमहान कहलखिन भौजी हमरा बड़ी कालसँ झाड़ा लागल यऽ, लाजे ककरो नहि कहै छी। तऽ हम कहलियै कि जे ककरो कहबै तऽ कहतै कि जे नमहानके केना लऽ जेबै झाड़ा फिरो केना, तऽ हमरे डेन पकड़ने ई चलि गेलखिन जे चलू अहेँ चलू संग। अच्छा, बुझियौ, झाड़ा बुझियौ। बुझा कऽ लेलियै। आँय, अहाँ एकदम से रोदना पसार टिपना अरे। रैला झोर जे करे अहाँ जे लट लट करै छी आ नहि विश्वास होइए तऽ नमहरमा के गारि उखाड़ि कऽ देखियौ, पंचुओ नहि केलकै, पानि हेरा गेलै से। जा जा, बात के चुप ना, बात के चुप ना, दाबू ना, दाबू ना, देखियो बेइज्जती कराबे। चलो ना भौजी, चल, सही बात, ई बात तऽ बिसरिए गेल रही। चलो जल्दी, हे पंचुआ। हमे नहि जायब, अब कहियो महारानी के जात पंचुआ करबै। बड़की भौजी। हगा के हम आनि देलहुँ चल ने। चल चलू। नहीं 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 नहीं, ई कलंकित भौजी। भेलै, अहाँ कनिया जरे जाउ। अच्छा भौजी, दुनू भौजी के कहै छी, नहीं नहीं नहीं, आब गलत अथी भऽ गेलै, हमरा अंदर से शक भऽ गेलै, तऽ आब हम कहियो शक नहि करबै। अच्छा ठीक जाउ है, अहाँ जाउ। तोरा हम शक के नहि, बीमारी हो, अहाँ तोरा शक के पंचुआ बीमारी करा हो, चल, दियौ। तू ही हमरा हाँ। पर जाउ अपने एक तऽ ई कलंकित भेलै, ऊपर से हम कलंकित भेल। किया ने हिरबिर खहरिया के घेर फटेलो कनिया के करे धरे बेर में साइड में रहम, लेकिन चौका चढ़ के हम दोसर के बगैर बुझल सुझल के एकदम से माथा पर थोपैले कहि देलहुँ ने। आइ दिन से जे कोनो बात बगैर बुझल सुझल हमरा कहबै तऽ हम भूलि जायब जे बड़की दियादनी छी अहाँ। बाप रे बा, मतलब ई उल्टा सुल्टा करतै तऽ एकरा नहि कुछो कहबै। ई बड़ गिरथान, हमरा से पीछे के एलै तऽ ई कहै छै हम पहिले अयली।